हेलो फ्रेंड्स, अहाँ सबके गुड़िया किचन मैथिली में बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम हरियरका और ललका अचार वाला मिरचाइ होइया ताहि मिरचाइ के अचार बना के देखायब बहुत ही सिंपल तरीका से आ झटपट में बने। चलू फ्रेंड्स, बना के देखबै छी। सबसे पहिले हम मिरचाइ लेलहुँ। हम दुनू मिरचाइ यानी ललका हरियरका मिक्स कऽ के बनायब। मिरचाइ के हम धो लेने छलहुँ आ 10 से 15 मिनट तक धूप में छोड़ि देने छलहुँ। आ एहिमे नमी नहि रहक चाही, यानी पानिके अंश नहि रहक चाही। और दुनू मिरचाइ के, हरियरका मिरचाइ लाल मिरचाइ के डंठल के हटा देबै, एकरा पीस पीस में काटि देबै। अगर अगर छोट पीस या नमहरो पीस काटि सकै छी। आ देखियौ, हम मिरचाइ के पीस के काटि लेलियै। देखियौ, ललका मिरचाइ के देखियौ एनाहिए के काटि लेबै। एहिमे बिया निकालैके जरूरत नहि छै। अगर भरुआ बनायब तऽ ओहिमे बिया निकालि सकै छी। हम एतऽ छोट छोट पीसमे काटि कऽ देखेलहुँ। और ई हरियरका मिरचाइ, एकरो देखियौ पाछू से एना कऽ काटि लेलियै आ बढ़िआँ जकाँ धूप लागि गेल छै। आ धूपोमे ज्यादा नहि, 10 से 15 मिनट रखैके छै। आ ओहिके बाद हम गैस पर एगो हम लोहिया चढ़ायब। जे लोहिया यऽ घरमे ओहिमे चढ़ा सकै छी। आधा कप बराबर धनिया देलियै आ धनियाके डब्बल यानी 1 कप पीला सरसों देलियै। एहिसँ मसाला तैयार करबै। एहिमे गरम मसाला या मेथी, दालचीनीके टुकड़ा, हरी इलायची आ 1 बड़ी यानी काली इलायची आ 3 गो 4 लौंग दऽ देलियै। गरम मसाला एहिसँ टेस्ट बढ़ि जाइ छै। और एहिमे 1 चम्मच बराबर मरीच दऽ देलियै गोलकी आ 1 चम्मच बराबर जीरा दऽ देलियै आ 1 कप बराबर सौंफ। एहि सबसँ मसालाके टेस्ट बड्ड नीक लगै छै, बहुत ही टेस्टी आ सबके पसन्द अयबे करै छै अचार। आ एकरा धीमी आँच पर गैस चाहे माटिके चूल्हा जे यऽ ओहिपर धीमी आँच पर एकरा कनि भुजि लेब, जाहिसँ कि नमी खतम भऽ जेतै। एहि सबमे नमी रहै छै, अगर नहि भुजबै, बिना भुजने देबै तऽ अचार खराब होइके चांस रहै छै। ताहि दुआरे ई सब मसालाके गरम केनाइ जरूरी रहै छै। देखियौ, आ कते नीक आ सोंधी सोंधी खुशबू आबऽ लगलै। आब एकरा प्लेटमे निकालि कऽ चाहे कोइ सूपोमे डगरामे निकालि कऽ ठंडा होइके लेल छोड़ि देबै। आ देखियौ, ई ठंडा भऽ गेलै। ओहिके बाद एकरा मिक्सी जारमे डालि कऽ एकरा पीस लेबै। आओर एते पतला पाउडर नहि बनबैके छै, एकरा कनि मोटगरे पीस लेबै। अगर हमर रेसिपी पसन्द आयत अचार तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ देबै आ लास्ट तक देख लेबै। बहुत सिंपल तरीकासँ हम रेसिपी लबै छी, जाहिसँ आसानीसँ जखन मोन हैत देख कऽ बना सकै छी। देखियौ, फेरो कढ़ाही चढ़ेलियै। एहिमे हम 1 पौआ तक सरसो तेल लेलहुँ। सरसो तेलेसँ अचार बनै छै। एहिमे लहसुन दऽ देलियै लगभग छील कऽ 100 ग्राम तक। अगर लहसुन नहि खाइ छी तऽ नहि दऽ सकै छी। बिना लहसुनोके बड़ नीक अचार बनै छै। ओहिके बाद हरियरका मिरचाइ जे कटने छलियै ओकरा दऽ देबै एहिमे, किएक तऽ एहि सबमे कनिक तेलमे दऽ कऽ भुजि लेबै तऽ आओर एकर लाइफ बढ़ि जाइ छै। यानी 1 सालसँ 1.5 साल 2 साल जते दिन यऽ बढ़िआँसँ राखि सकै छी। आओर ई अचार जल्दी खराब नहि होइ छै। एहिमे हम जीरा, सौंफ, मंगरैल आ अजवाइन यानी जमाइन दऽ देबै। इहोमे रहै छै नमी, जेना सूखल रहै छै तऽ भुजै छियै, ओहि दुआरे हम गरम तेलमे दऽ देलियै जाहिसँ कि नमी खतम भऽ जेतै एहि सबके। एकरो 2 से 3 मिनट पर भुजि लेबै, किएक तऽ गैसके फ्लेम धीमिए रखैके छै, तेज नहि, नहि तऽ जरि जेतै। ओहिके बाद ललका मिरचाइके कटलाहा दऽ देबै आ एकरो 2 से 3 मिनट तक अच्छी बढ़िआँसँ मिला लेबै। देखियौ, आ ई अचार बहुत दिन तक टिकत। आ ओहिके बाद एहिमे जे सरसो, धनिया, गरम मसाला जे पीसने रहियै ओकर पाउडर दऽ देलियै। ओहिके बाद 1 चम्मच अमचूर पाउडर दऽ देलियै। ओहिके बाद हल्दी आ काला नमक और ई सादा नमक, उजला नमक। और नमकके मात्रा कम नहि हेबाक चाही, नहि तऽ ओहोसँ अचार खराब होइके चांस रहै छै और टेस्ट बढ़िआँ नहि अबै छै। जाहिसँ कि नमक रहनाइ बहुत जरूरी छै। नमकके बिना तऽ अचारे नहि बनि सकैए। आ बढ़िआँ जकाँ 3 से 4 मिनट तक मिलबैमे लागि गेलै। आ बढ़िआँ जकाँ मिला लेबै। देखियौ, ललका मिरचाइके अन्दर तक कते नीकसँ मसाला चलि गेलै। ओहिके बाद एहिमे अदरक पाउडर यानी आदीके पाउडर अगर अछि तऽ दऽ देबै आ तीखीवला लाल मिर्चके पाउडर। अगर लाल मिर्च नहि दऽ सकै छी तऽ हरियरके मिरचाइके पीस कऽ दऽ देबै, बिना पानिके पीसब। विनेगरके जे रस होइ छै दऽ कऽ, चाहे नीम्बूके रस दऽ कऽ मिरचाइके मिक्सीमे पीस लेब, चाहे सिलौटी पर। आ देखियौ बड़का परात मे कठौत तेगारी में निकालि लेलियै आ एकरा ठंडा होय के लेल देखियौ आब ठंडा भऽ रहल छै। तामे एना की करबै, फेरो एक तड़का पेन लेबै, चाहे कलछुल चाहे छोटका लोहिया, कोइ चीजमे लऽ कऽ तेल गरम कऽ लेब, सरसो तेल आ हींग दऽ देबै, जाहिसँ कि एना कऽ कऽ तड़कि जाय आ तकर बाद एहि अचारमे मिला देबै। आओर हींगसँ अचार खराब नहि होइ छै आओर पचबैयोके काम करै छै आओर फायदे करै छै अचारमे आ टेस्टो बढ़ि जाइ छै। किएक तऽ कोइ भी अचार बनेबै तऽ ओहिमे हर चीज देनाइ बहुत जरूरी रहै छै, तबे टेस्ट अबै छै। आ देखियौ कते नीक अचार बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर ई अचार झटपट छै, बनाउ आओर खाउ। आ ओहिके बाद एहिमे हम एगो नीम्बूके रस दऽ देलियै गारि कऽ। देखियौ जैसे कि खट्टा छलैए, अमचूर पाउडर देनहिए रहियै आओर टेस्ट बढ़ि गेलै। अगर अमचूर पाउडर घरमे नहि यऽ तऽ 8 गो 10 गो नीम्बूके गारि लेब आ वएह रस दऽ देबै तऽ आओर टेस्ट बढ़ि जायत। अमचूर पाउडरसँ ज्यादा फायदा नीम्बुएके रस करै छै। एकरा ठंडा होइके लेल छोड़ि देबै आ जब ई बढ़िआँ जकाँ ठंडा भऽ जायत तऽ कोइ शीशाके जारमे राखि लेब आ शीशो जारके 10 से 15 मिनट तक धूपमे छोड़ि देबै, जाहिसँ कि अन्दर तक धूप लगतै। बिना धूप डालने शीशाके जारमे अचार नहि राखब, नहि तऽ ओहोसँ खराब होइके चांस रहै छै। आ प्लास्टिक वला डब्बा सबमे तऽ साफे नहि राखब, नहि तऽ ओहि सबमे जल्दी खराब भऽ जायत। अगर मोन यऽ तऽ धूपो लगा सकै छी। ओना ई अचार छै बिना धूपोके झटपट बनाउ आ झटपट खाउ आ सबके खियाउ। पूरी पराठा नान चावल सबके साथ खा सकै छी, रोटीके साथ बहुत टेस्टी बनै छै। फेरो मिलब अगिला वीडियोमे। Thanks for watching, thank you.